नमस्कार, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब हॉस्पिटैलिटी एंड मैनेजमेंट एकटा सेक्टर के नाम किछु सालसँ बहुत बेसी सुनि रहल छी और एहि सेक्टरमे स्टूडेंटके इंटरेस्ट या जिनका सबके ई लागैत छनि कि हम मैनेज कऽ सकै छी हर चीजके, ओ सब एहि फील्डमे बहुत ज्यादा आबि रहल छथि और एकटा बूमिंग कैरियरके तौर पर ई उभरि कऽ आबि रहल अछि। लेकिन एकटा चीज हमरा हमसब सुनने हेबै बचपनसँ कि जखन प्रैक्टिकल आओर थ्योरीमे बहुत फर्क होइ छै। जखन अहाँ किताब पढ़ै छियै तऽ ओहिमे बहुत किछु पढ़ै छियै, लेकिन वास्तविक रूपे जखन जमीन पर ओकर काज करऽ पड़ै छै तब अन्तर आबि जाइ छै। हमर सबके बाबा सब कहैत छलखिन जे साइकिल चलबऽ दही, जखन 4-5 बेर खसतै तऽ अपने सीख जेतै। इएह चीज होइ छै थ्योरी आओर प्रैक्टिकलमे अन्तर। थ्योरी बहुत पढ़ै छियै हमसब, लेकिन प्रैक्टिकली कोनो मैनेजमेंट केना होइ छै, अगर अहाँके कोनो चीज सजा कऽ सर्व करबाके, ओकरा अहाँ सर्व करऽ कालमे अहाँके हाथ काँपि रहल अइ कि नहि, या कोनो चीज अहाँके बजबाक अइ ताहिमे अहाँके शब्द आबि रहल अइ कि नहि मुँहमे, से बहुत ज्यादा फर्क पड़ै छै एहि सब चीजसँ। हमरा सब एखन Chanakya institute of hospitality and मैनेजमेंटके तहत जे अलग अलग जगह पर विजिट करायल जाइ छै स्टूडेंटके, ताहि तहत हमसब दलान रिजॉर्टमे छी और एतऽ समा मैम हमरा सब सङ्गे छथि, हुनका सङ्गे बात करब और फ्रंट ऑफिसमे क्लाइंटके केना डील कयल जाइ छै, केओ अगर आबि रहल छथि एज अ गेस्ट, कियाकि हमरा सबमे कहल जाइ छै कि जे गेस्ट होइ छथिन ओ भगवानके रूप होइत छथिन, तऽ हुनका केना हुनकर हर सवालके जवाब देल जाय, केना बात कयल जाय आओर केना परफेक्शनसँ हुनका ई बतायल जाय जे हमर जे ई जगह छी से अहाँ लए एकदम सही जगह छी। तऽ अहाँके बहुत बहुत स्वागत अइ मिथिला मिररमे। हम जानऽ चाहब जे स्टूडेंट सब के केना सिखबै छियनि जे आगू जे गेस्ट एथिन हुनका केना बतायल जाय, केना हुनका सब सङ्गे डील कयल जाय? फ्रंट ऑफिस डिपार्टमेंट जे होइ छै होटलके मेजर डिपार्टमेंटमे से एक होइ छै, जे फर्स्ट टाइम जे गेस्ट होटलसँ कॉन्टैक्ट करै छै इएह डिपार्टमेंट होइ छै जे फ्रंट ऑफिस छै। एतऽ गेस्ट आबै छै, बहुत सारे हुनकर रिक्वायरमेंट होइ छै अलग अलग तरहके, जेना शादीके बुकिंग छै या रूम बुकिंगसँ रिलेटेड या रेस्टोरेंटमे रिजर्वेशनसँ रिलेटेड होइ छै। अलग अलग तरहके हुनकर बुकिंग होइ छै, जे फर्स्ट टाइम ओकरा फ्रंट ऑफिस ही लीड करै छै कि ओतऽ जाइके छै, के एतऽ मेन छै जकर से हुनका बात करैके छै, फ्रंट ऑफिस लीड करै छै। ई सब डिपार्टमेंटसँ हम बच्चाके प्रैक्टिकलमे इएह सिखबै छियै कि केना बच्चा गेस्टके अटेंड करै, लीड करै, ओन्ने ब्रीफ करै सही गाइडिंगके साथ। तऽ एतऽ हम प्रैक्टिकलमे ई सिखबै छियै। जी, तऽ हमरा एकटा क्वेश्चन आओर आबैत रहैए, जखन हमरा सब मिथिलामे एहन जगहपर अहाँ सब हॉस्पिटलिटी एंड मैनेजमेंटके एहि तरह कोर्स करा रहल छी आओर लोकके, बच्चा सबके ई मौका दऽ रहल छी जे बाहर जाकऽ नहि, अपना जगहपर चीजके सीखू, तऽ लैंग्वेज कतेक बड़का बैरियर बनै छै जे मैथिली या फेर अगर हिन्दी छै तऽ इंग्लिश कते अयबाक चाही, या एहि सब तरहके कतेक कॉम्प्लेक्शंस आबै छै बच्चाके सिखबऽमे? कियाकि कस्टमर या फेर क्लाइंट अलग अलग जगहसँ एथिन, जरूरी नहि छै कि ओ मिथिलेके रहथिन, अलग जगहसँ एथिन, एतऽ भऽ सकैए ओ एहि रेस्टोरेंटमे अबथिन, एहि रिसोर्टमे अबथिन, एतऽ रूम बुक करथिन, हुनका अलग अलग तरहके भऽ सकै छै ओकेशन करबाक होइन, तऽ केना डील करथिन बच्चा सब? हम बच्चाके अगर लैंग्वेज पे बात करी तऽ हम बच्चाके अलग अलग लैंग्वेजके ट्रेनिंग दै छियै, जेनाकि इंग्लिशके। अहाँके पता यऽ कि ऑल ओवर द वर्ल्डमे इंग्लिश सेकंड लैंग्वेजमे आबै छै, तऽ होटल फाइव स्टारके बात करै तऽ ओतऽ प्रेफर करै छै इंग्लिश बाजैके। अहाँ कोनो आओर लैंग्वेजमे बात नहि करबै, ओतऽके जो गेस्ट होइ छै, फॉरेन गेस्ट होइ छै अदर कन्ट्रीके, जे इंग्लिश बाजैके प्रेफर करै छै। तऽ हम बच्चाके जो ट्रेंड करै छियै, हमर एगो फैकल्टी छै इन्द्रजीत सर, जे इंग्लिश कम्युनिकेशन पे बच्चाके ब्रीफ करै छै, लीड करै छै, हुनका प्रैक्टिकल आओर थ्योरीके तहत इंग्लिश सिखबाइ छै, जे बच्चा इस चीजके प्रैक्टिकलमे करै छै। तऽ अपने सब देख रहल छी आओर हमसब अलग अलग बाय स्टेप अलग अलग केना ई सब डील करै छथिन क्लाइंट सङ्गे, पहिले फ्रंट ऑफिससँ लऽ कऽ फेर हुनकर सबके जे रेस्टोरेंट पार्ट छनि या अलग अलग जे जगह छै, ई पूरा चीजके, ई मैनेजमेंटके जे अलग अलग डिपार्टमेंट छै, सबसँ अपने सबके भेंट करायब आओर देखायब जे केना स्टूडेंट सब सीख रहल छथि अपना जगह पर जे हम क्लाइंटसँ केना डील करी, केओ बाहरसँ आबै छथि तऽ हुनकासँ केना बात करी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।